बहु के लाबेला ससुरार जाइ छी, साथ में जाइ छै अम्मा हो। ससुर के धेने छै दम्मा, ससुर के धेने छै दम्मा। रे रे, तोरा ससुर के दम्मा धरो चाहे टीवी धरो, ओ टीवियाहा के, ओ टिबियाहा के तऽ हम तेहन गंजन करबै से हम ही करबै। चल ना, उ की बुझै है रौ? आँय, हम बेटा के बियाह केलू अपना सुखे आ उ अपना सुखे रखने है। आँय, ओतऽ बेटी के गे मैं, हम तऽ कहै छियौ तू नहि जो, लोक सब की कहतै कि बेटा के ससुरारि में भऽ के जाइ है? आँय रे, लोक की कहत हमरा? आँय, लोक की कहत रे? लोक के कहने हम नहीं जाओ बेटा के ससुराल। तोरा तऽ भेजलियो तीन तीन बेर, कहाँ बिदागरी कऽ के आनली? आँय, कहाँ आनली रे? हमरा बात पर एबे नहीं करे है, हमरा दबारि दे है, धुधकारि दै है। तें ने हम अपने से जाइ छियै आ ओहि समधिया के देखा दै छियै। समधि की बुझै है? खोचा हल नहि बाँस कऽ देलहुँ ओकरा, तकर बाद हमरा कहे। नहि गै, फोन बजैयो, फोन बुझाइ केकरो एलै। केकर है फोन रे? देखिन, बतियाही ना, केकर फोन है। हेलो। हाँ, हेलो। की यौ झुरझुरिया बाबू? ओ अनार दाना बजै छी। हाँ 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 हाँ, कहियौ, की बात? बुझियौ, कहलहुँ हाँ। आइ मोर्चा पार्टी के अहाँके बैठक रहे ब्लॉक में। मोर्चा पार्टी के? हाँ। ये देखू, एगो बात अहाँके कहै छी हम अखन। की? जा रहल छी अखन समधियाना अपना बेटा के सासुर। ओ। बुझलियै? कौलका बैठक राखू ना। हे, मिरचाइ नहि महंगा भऽ गेलै? हाँ हाँ। उएह पर बैठक छै मोर्चा पार्टी के। बुझहक है, मिरचाइ महंगा भऽ गेलै या कुछ हरदी महंगा भऽ गेलै तऽ ओकरा कौलका बैठक राखू ना, हमहूँ रहबै। आँय। चलू, ठीक छै, ठीक छै। राखू। ठीक। राख। मैं हाँ। केकर फोन छलै? रे यौ, इएह मोर्चा पार्टी के छलै बैठक आइ ब्लॉक में। आ उ सब छोड़, ई पहले बता कि रात में तू पी के ड्रामा किया करे छलही? दारू किया पी रहे छलही की ओते? कहै छै, विधायक आर के साथे छलियै, अब नहि पीतियै सेहो नहि बनतै, तऽ बेसी पिया गेलै, ताहि दुआरे हम ओते नाचै छलियै। आर बार आर बार बोलै छलही कन, उल्टी केलही कन, पूरा अंगना घर के घिना देलही, आँय? फेर देख, फेर बेसी बाजल नहि कर, बुझले कि नहि? ई बात सब ससुरारि में नहि बाजिया, जे बाजले एतऽ से बाजले। ठीक हो, नहीं बाजबू। हाँ, बात करैया। छोरी चली गई ले बोरिया गे, तोरा नीक नहीं होतौ। गे छोरी चल गई ले बोरिया गे, तोरा ठीक नहीं हेतौ। गे छोड़ के चल गेले गे, भ गेले जुदा गे, गे तोरा नीक नहीं हेतौ। हौ, किया ते छोड़ के कसका चल गे ये बुढ़िया गे, तोरा ठीक नहीं हेतौ। फटि जेता गल्ला, फटि जेता कहियो। ओतऽ कस कस के डिरियाइ छ से। गे गे, तू कथी बजै छै? जे रार मसम्मा छै बुढ़बा, तकरा से जाकऽ दिल के बात पूछी जे ओकर की हाल होइत होतै। आँय? तोहर सब दिन इएह हाल रहत? कनि कह तऽ, आँय? जहिया से तोहर माय जे है हमरा छोड़ के दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेल, तहिया से हमर जे है दिल में हल्फा मचल है, हल्फा मचल है। तो कहिया तक माय के शोक में नहीं तो सुतल रहबह आ कहिया तक त घर परिवार संभारबह? हम हमर सासुर में तो हमर सास बाबा टांग पर एके टांग पर कूदत होते आ उंगली पर दिन गिनत होते कि हमरा अतऽ अयला काय दिन भेलै, बुझला कि ने? उ अगर चलि अयला आ चाहे हमरा कथू कहल के तऽ कहि दै छियै बाबू, तोरा चिंता चक्कर नहीं में कर दाय, चिंता नहीं कर। कथी चिंता नहीं करू? ये तोहर समधिनी त बुझी हमरा लेल बेचारी गया है। एक बेर पीठी बहा दऽ के जे हंसोइ देबै तऽ बेचारी नॉर्मल भऽ जेतै। ओ आइ जेना घे गर्मी में बर्फी के पिघल जाइ है। आइ घे उ आइग देखैत नहि रहै छ ओकर बजनाइ? बाप रे बाप, हमरा सब ओकर बाते सुन के डर भऽ जाइ है। ओकरा सामने में कथू बजै छी हम? अब तू ही नहि। कही जे हमरा में की कमी रहे जे धोछिया हमरा छोड़ के चलि गेल। हमरा कथी कहै छौ, ओ तऽ तू हम मर्दबा नहीं आएंगे, हम मर्दबा नहीं जे किछु कहि दे। ए समधी छी, ए समधी के छथिन? है बाहर निकलो, बाहर निकलो। जा। आइए बमुक ने कह देलिए तकर बाद हमरा कहै। गोर लगै छी माय। है निके रहू, निके रहू, गोर लागे ले अखने लाओ। एको रति लाज शरम नहि होइ है, नहिरा में आबि के बैठल छियै। आँय। माय की कहै छथिन? बाप रे। माय सही तऽ की कहै कहै छथिन? आ, नेमझानी के बेटी नहि तान ओ! नहिरा बरस ने है आ ससुरा के एको रति याद नहि। समधिनी नमस्कार नमस्कार। है नमस्कार नहीं कहत, नहीं तऽ खिचारि के पिचारि देबै अखन के। जा जा जा, किया ई तुम तुम करै छथिन का? की बात भेलै से? आय तुम तुम करो नहीं। आय बेटी के ई कथी के सुखे बियाह केलखिन? अपना सुखे कि हमरा आर के सुखे? समझिनी रे बेटी के हम दुखे न रखने छी, आय के सुखे रखै? सब बेर अहाँ के दुखे विपद पड़ल रहै है, एहि बेर कोन मलेरिया धरेला? कोन बाबा सिर उखड़ गेल कहू ना? अरे हम हमरा करू बाबा के लऽ के सिर ससारि नहीं, दै छी। हमरा नहीं मलेरिया उखड़ल है ना बाबा सिर उखड़ल है। रे यहाँ के समधिनी धोचिया आ लेमहान अहाँ के साउस साग तोड़े गेल रहे गहूम खेत में, बुझलिए? आ कोन मर्दावा के संगे बुढ़ैर गेलै, कत्ता भागि गेलै जे कोनो थाहे पता नहीं है का। बुझिए 15 दिन से बुझियौ हम शोक में बेड धेने छी। देखियौ ओछाइन देख लियौ। हे कथी ओछाइन देखबै छथिन? आँय, अन्न कथी? पानि ठीक से नहीं खाइ छी, ना पानि पियै छी, ना अन्न खाइ छी। बेचारी गोलहत्थी बना देलक हन। हिनका दू बहु जकाँ चम्मच हम खेली हन, 2 चम्मच। हिनका बहु जकाँ थोड़बे हम छिहत्तरी छी से हम मर्दाबा आरके खोजू। अरे हम अपने छिहत्तरी छी तऽ छी, लेकिन कोनो मर्दाबा साथे अखन तक उड़हरलू नहि। हमर घर वाला उड़हरि गेलै, रे तऽ लेकिन अहाँ हम नहि। नीक लोक छी, अहाँके तऽ हमेशा हम प्रशंसा करैत रहै छी का जे बेचारी गाय है गाय। और नीप ना बाप ना के देहरी नीप ना। बुझलहुँ कि नहि? बेसी बाजत नहि, नहि तऽ सत पुरखा के हम सारा उकटि के कर में हेक देबै। बेसी जा, जा। बाजथिन तऽ देखियौ हमरा मरला हा दादा के किया यहाँ जे है कोयला उकटि के जे है आँय झाड़ा फिरबै यहाँ सहारा पर? फिरबै नहि। आँय सुन सुन मत करके जा। ई जे हमरा पुतोह के रखने छथिन कोन सुखे, कोन सुखे? ओतऽ हमर गहूम, गहूम में सूरा फाड़ि देने है, आ ओहि गहूम के फटकनहार कोई नहि। काय ई सुन समधिनी सुन सुन। आटा आटा भऽ गेल हमर गहूम, आ बात करै छथि है। कथी सुनतै? कथी सठिया के जे ने एलखिन। अरे गहूम वाला बात छोड़ियौ, अरे हमरा दिल में जे हल्फा मचल है बुढ़िया जे उड़ैर गेलै तहिया से, तहिया से केना केना के राति के ठंडा हम काटि रहल छी। आ उ बेचारी जे रहै छल तऽ हमरा रजाई के जरूरी नहीं पड़ै छल ठंडा में, बुझलियै? आ जहिया से गेल हन तहिया से भरि राति हम ठिठरैत रहै छी, जाड़ बर्दाश्त नहीं होइए, उठि उठि कऽ जे हम जे परात करैत रहै छी। की कहै लए चाहै छथि कहू? कहलियनि कि जे आब दुनिया में हमरा है के एगो बस अहीं प्रयास है, बुझलहुँ? अहीं मुस्कुरा के जे एक बेर हाँ कहि दियौ बस। अहाँके बुझबै कहै के कि की हमरा विचार है? आँय कहै के कथी विचार? कहलहुँ कि अरे अखनो यहाँ जे है ओहिना जे है ठामे यहाँ छी का ठामे, हमरा नहीं बुझा रहल कि यहाँ के पास जे है बुढ़ारी है का ओनाहिते ए, जुआन नहीं हम छल अखन कऽ के रहलियै। बूढ़ हेबै? आँय हमरा पर तऽ कते छाड़ा मर्दाबा सब एकदम छहारा खेलैत रहै। समथिंग पाइक उइक नहीं है, पाइक उइक नहीं लेलहुँ हन? अनने छियै। तऽ चलू ने 2 पैक 2 आदमी मारि लै छी का। ठीक छै, चलो। अहाँके बेटा उधर है का। चलो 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 चलो। कहाँ पे? एते बैठो तऽ ना, एते हे बैठो। समधियाना में हम अंगना में बैस के पियू? आँय अरे होय है कन अपना गांव में, अपना गांव में तब विधायक के साथे वार्ड नंबर 13 के साथे मुखिया के साथे सबके साथे बैठ के पी लै छियै घर में लेकिन बेटी ओ दामाद अपन है गांव तऽ भेलै। होशियार है बेटी दामाद, अब केना घर में जइयै? हे, हमरा आगे में बेटी दामाद हिनकर की करते? जा। रे छाड़ा छरे। हाँ मैं रे, की करे छे? कुछ नहीं, बतियाइ छलियै कनिया से। रे बौ नंग आबि के मातर बौ नंग सठिया गेलै। नहीं नहीं, समझौता करे दियौ, समझौता करे दियौ। देखियौ, पीत गुस्सा जे क्या दिन तऽ भेजलियौ बौ नंग तोरा, कहाँ तोहर बौ मानलकौ आ तोरा साथे गेलौ? अखन हम एलियै तऽ सठिया के गेलै। चलू चलू अंदर। बात करै है। तू कहाँ जाइ छी गे? रे, ओनिये रही है, कनि समझी से गप करै छी। केना ना त मतलब खेलक रही हा, अपना दुनू के बाहर निकाल के अपने घर में घुस गेल हमर बाबू जरे। हम बुझै छियै कथी लए गेलै हन, बुझै छियै। कथी लए? आँय? ई फेर ई दारू शराब पीते आ दारू शराब पी के ड्रामा करते, हम दारू बुझै छियै। पीते? हमर तब बाबू की? जरे? तब की? गई मियां, गई मियां। राइतो में कोन मुखिया सरपंच वार्ड नंबर साथे सब मिल के दारू पी के यहाँ खूब ड्रामा खेलके भरि राति आ कहै छलै बुढ़िया के नहीं आबे, देखियौ बुढ़वा साथे घुसि गेलै अंदर में। केहन न से बज अहाँके माय, हाँ मौगी भऽ कऽ आँय। बौआ, चल चल, भऽ गेलै समधी मिलान। फेर देखिए तो पर आके पी लेलकै। गए कथी कहै छलियै अंदर में? अंदर में की करे चलिए? समधी मिलान करे चलिए। हाँ न भान, दुनू आदमी मिलन खो लेलिए, आब लऽ जाउ हमरा बेटी के विदा कऽ कऽ। बाबू, तू पी लेल हा? हाँ दाई, है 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 है। सम्हारू अपन मताई के, सम्हारू। समझिनी, होश में रहू, होश में रहू। लोक सब देखते तऽ की कहते? बाप रे, न कट तो कटबे ला गेल हन हमरा ससुराल में। चल ना, कनिया के लऽ के चल ना, भऽ चल। गेलै। चल। चल जिया। हाँ जो दाई, आब कोनो दिक्कत नहीं। हम हिनकर नंबर, फोन नंबर लऽ लेलियै हन, दिक्कत होतै तऽ समझी से बतिया लेबै। हमर नमस्कार। रहू ना, देख के के गेल। जा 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 जा। देखियो देखियो देखियो। हे हे हे, समझी समझी, उठ उठ उठ। नहीं पचे तऽ कथी ला पी लै छै? आँय? चल चल बौआ, चल। अरे बाप। गोर लगे छिया। खुशी ना जो जो आजाद कर। देखियो देखियो देखियो, गई मियां गए, ये सम्हारो अपन मताई के। गए। देखियो तऽ। या ठीक से चल लगे, लोक सब देखै है कन, लोक सब देखै है, की कहतै? कौन क्या हाँ? कहेगा हमको? जे ससुराल में आके हम घिना रहल छ समधी तू। साथे पिए हैं, एकदम मस्ती में हैं। चल चुपचाप। हमको कोई कुछ नहीं कहेगा। ये सम्हारो, एकरा सम्हारो। ए, तक पी लगे जैसे होश में नहीं। देख लेलिए दर्शक बंधु, की हाल केने हमर में आँय? ई आयल छलै विदागरी कराबे ला आ से देखियो अपने विदा भऽ रहल है। ए।